नमस्ते। हम नूतन कर्ण पूरा मिथिलावासीके गोर लगै छी आ आइ एलहुँ हँ मधुश्रावणीके दोसर दिनके कथा लऽ कऽ जे सतीके कथा अछि। तऽ सुनू, अहाँसभ केहन लागल जरूर कहब। जँ नीक लागै तऽ लाइक, शेयर, कमेंट करऽ नहि बिसरब। सभ कोइसँ आग्रह करै छी आ नया छी चैनलपर तऽ सब्सक्राइब जरूर करब। तऽ सुनू एखन तऽ दक्ष प्रजापतिके 60टा बेटी रहनि भेल, जाहिमे रोहिणी बेटी रहनि। रोहिणी सभ बेटीके हुनकर विवाह अहाँके से चन्द्रमासँ भेल रहै। तऽ ओहिमे सभसँ बेसी चन्द्रमा से रोहिणीके मानथिन, रोहिणीए सब मलार दुलार सब चीज करथिन। आर जे बेटी रहनि तिनका सभपर ओ ध्यान नहि देथिन चन्द्रमा। तऽ एक दिन सब बेटी सब कानैत खीजैत पितासँ कहलखिन दक्षसँ जे अहाँ हमरा मतलब एहन से बियाह करा देलहुँ जे ओ तऽ खाली रोहिणीएके मानै छथिन, हमरा तऽ मानबे नहि करै छथिन। तऽ खूब कानऽ लगलखिन। तऽ दक्ष बजा कऽ चन्द्रमाके कहलखिन जे अहाँ एना किया दुभाव करै छी? अहाँ अगर मानै छी तऽ सब पत्नीके मानियौ, एकेटाके अहाँ किया मानै छी? तऽ ओ नहि बात मानलखिन। नहि बात मानलखिन तऽ दक्ष की केलखिन, हुनका से श्राप दऽ देलखिन जे जो, तोरा अक्षय रोग रोग भऽ जेतौ, जाहिसँ तू गलि कऽ खतम भऽ जेबै। आब चन्द्रमा गलऽ लगलखिन श्रापसँ। गलैत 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 सभ देवता लग, ब्रह्मा, विष्णु, महेश सभ लग गेलखिन। सभसँ मतलब अपन अथी मङ्गलखिन जे हमरा मतलब एहि रोगसँ मुक्ति दियाउ कहि कऽ। सभ देवता मतलब कोइ नहि हुनकर मदति केलखिन। तब लास्टमे ओ जाइ छथिन भोला बाबा लग, भोला बाबाके शरणमे जाइ छथिन जे हे भोलेनाथ, हमरा ई रोगसँ अहाँ मुक्ति दियाउ कहि कऽ। तऽ भोला बाबा गलैत गलैत आधा पर कनिक पर बचि गेलै, तऽ भोला बाबा अपना जटापर हुनका धारण कऽ लेलखिन। ई बात सुनलखिन दक्ष प्रजापति तऽ हुनका बहुत क्रोध भेलनि आ ओ आबि कऽ कहै छथिन जे अहाँ तुरन्त हिनका माथपर सँ हटाउ कहि कऽ। जकरा हम श्राप देलियै यए तकरा अहाँ माथपर धऽ लेने छी, तऽ मतलब हमरा हमरा बहुत खराब लगैए, से अहाँ हिनका हटाउ। तऽ महादेव कहलखिन जे हमरा शरणमे जे आयल छै ओकरा हम रक्षा करबै, ओहिके लेल हमर प्राणो अगर हत्या देबऽ पड़तै तऽ हम दऽ कऽ लेकिन ओकर रक्षा हम जरूर करबै, ओकरा हम नहि हटा सकै छी। तऽ एहिके लऽ कऽ ओ मतलब हुनकासँ बहुत अथी भऽ गेलखिन, मने क्रोधित भऽ गेलखिन दक्ष। आ क्रोधित भेलाके बाद दक्ष एक दिन अहिना ब्रह्मसभा लागल रहै छै, तऽ ओहिमे सभ देवता सभ रहै छथिन बैसल। भोला बाबा अपन तपसा तपस्यामे ध्यानमे मग्न रहै छथिन। तऽ ओहिठनी तऽ ओहि सभामे जखन फेर एक दिन दक्ष जाइ छथिन ओहि सभामे बैसऽ लेल, तऽ ओहिठनी गौर करै छथिन जे सभ उठि कऽ हुनका मतलब हुनकर स्वागत केलकनि हँ आ ई महादेव अपन मग्नसँ ध्यानमे मग्न छथिन। तऽ ओ बहुत क्रोधित भऽ जाइ छथिन दक्ष। कहै छथिन कि जे एतेक बड़का अथी अछि, ई पापी अछि कहि कऽ एकरा कोनो भगवान मने पूजा पाठ हुए तऽ एकर भाग नहि लगाबी आ एकरा कोनो अथी नहि, मान नहि दी, मान सम्मान नहि दी, से कहि कऽ मतलब ओहिठामसँ विदा भऽ गेलखिन। किछु दिनके बाद ओ अपन से अथी केलखिन, कथी कहै छथिन, आ हुनका क्रोध अहू लए रहनि जे जमाए छथि तऽ जमाए, हम तऽ ससुर भेलहुँ, किएक तऽ सतीके विवाह हुनकासँ भेल रहै छै, तहूसँ ओ क्रोध रहै छथिन। तऽ ओहिके लऽ कऽ ओ एकटा बहुत बड़का यज्ञसँ मने अथी करै छथिन, शुरुआत करै छथिन। यज्ञ करऽके सोचने छियै तऽ सभके मतलब नौत हकार सब चीज दै छै। सभ भगवान विमानपर चढ़ि चढ़ि कऽ, गरुड़पर चढ़ि कऽ, विष्णु भगवान आर देवताके जिनकर जे वाहन छनि, सभ आदमी वाहनपर चढ़ि चढ़ि कऽ ऊपरसँ जाइत रहै छथिन। कैलाशे दने जाइ छथिन तऽ सती देखै छथिन। सती देखै छथिन जे की बात छै, सभ कतऽ जा रहल छै आ महादेव तऽ ओतहि छथिन बैसल? अगर कतहु कोनो चीज होइ छनि तऽ महादेवो तऽ जैतथिन। तऽ ओ पूछै छथिन जे रोकि कऽ एक आदमीसँ जे कतऽ अहाँ सब जा रहल छी? तऽ कहलखिन कि अहीँके पिता यज्ञ कऽ रहल छथिन, ओहि यज्ञमे हमसभ जा रहल छी, से अहाँ किएक नहि गेलहुँ हँ? ओ अबै छथिन तुरन्त महादेवसँ कहऽके लेल कि हे महादेव, से एना एना हमर पिता बहुत बड़का यज्ञ कऽ रहल छथिन जे सब जा रहल छै, से हमहूँ जायब। तऽ कहलखिन, अहाँके नौत आयल अछि? तऽ कहलखिन, नहि, नौत तऽ नहि आयल अछि। तऽ नौत नहि आयल अछि तऽ अहाँ केना जायब? तऽ कहलखिन, पिता हमर काम कऽ रहल छथिन, ओतेक बड़का यज्ञ कऽ रहल छथिन, हमरा खबर करथिन तखने हम एबै, से कोनो जरूरी तऽ नहि छै। हमरा जायके इच्छा, हमर सब बहिन आयल हेथिन आ हम एतऽ छी कहि कऽ। तऽ नैहर कहै छै लोक जे नैहरमे अगर बजाबी तऽ जाय आ नहि बजाबी मान घटा कऽ नहि जाय, मान घटा कऽ कतहु नहि जाय, मान लऽ कऽ जाय। तऽ ओ नहि मानै छथिन सती, कहै छथिन नहि, पिताके घर हम तऽ जेबे करब, हमरा नहियो बजेलै तऽ हम जायब। तऽ बस आब की करथिन? कहलखिन ठीक छै। महादेव अपन गण सबके लऽ कऽ सङ्ग कऽ देलखिन हुनका आ बसापर बैसि कऽ ओ गेलखिन अपन ओहिठनी। तऽ गेलखिन जखन तऽ सभ बहिन सब जे हुनकर रहै छनि से देख कऽ, बहिनके देख कऽ हँसऽ लगै छथिन, देखी ने, बजेलखिन हँ नहिये आ पिताश्री आ ई आबि गेलखिन, आबि गेलियै कहि कऽ। लेकिन माय जे होइ छै से माय माये होइ छै। माय आगाँ बढ़ि कऽ गेलखिन, हुनको स्वागत केलखिन, पएर हाथ धो देलखिन, कहलखिन आउ, बैसू। हुनका आगाँ स्वागत केलखिन। ओकरा बाद सभ चीज कऽ कऽ तऽ यज्ञशाला जतऽ रहै ततऽ जाइ छथिन। देखै छथिन सती यज्ञशालामे तऽ यज्ञशालामे देखै छथिन सभ कोइके भाग, सभ देवी देवताके भाग लागल, सभ देवी देवता ओतऽ उपस्थिति छथिन, सिर्फ एकटा महादेवके भाग नहि छै आ महादेव नहि छथिन। ई देख कऽ हुनका बहुत क्रोध होइ छनि सतीके जे हमर पतिके एतेक बड़का अपमान केलथि हँ, तऽ मतलब हिनकर यज्ञ हम पूर्ण नहि होबऽ देबै। तऽ ओ की करै छथिन, यज्ञमे कूदि कऽ अपन प्राण दऽ दै छथिन। महादेव जखन कान देखै छथिन जे हमर सती मतलब यज्ञमे अथी भऽ गेलै तऽ प्राण अपन दऽ देलथि हँ, तऽ ओहिठाम क्रोधित भऽ कऽ महादेव अबै छथिन आ गण सब हुनकर सब जहाँ तहाँ राय समान तोड़ ताड़ सब चीज कऽ दै छथिन, गण सब वाहन सब महादेवक वाहन। आ ओकरा बाद जखन महादेव अबै छथिन क्रोधसँ की करै छथिन तऽ दक्षके गर्दन काटि कऽ ओहि यज्ञमे गिरा दै छथिन। आब तऽ एते बड़का यज्ञ जे ठनने रहथिन यज्ञ तऽ अधूरा भऽ गेलै, भङ्ग भऽ गेलै। फेर सब देवता महादेवके मने बहुत अथी करै छथिन, क्षमा माँगै छथिन जे हे महादेव से अहाँ कमतीमे यज्ञ पूरा करा दियौ कहि कऽ। तखन महादेव की करै छथिन, एम्हर आम्हर ताकै छथिन तऽ एकटा बोका जे होइ छै बकरा, ओ देखै छथिन। तऽ ओ की करै छथिन, चट हुनकर गर्दन काटि दै छथिन आ हुनका माथ जोड़ि दै छथिन आ प्राण प्रतिष्ठा दऽ दै छथिन। तऽ ओ दक्षके शरीर जे रहै छनि से मनुष्यके रहै छनि आ माथ जे रहै छनि से बोकाके रहै छनि। तऽ ओ बोकिया लगै छथिन। बोकिया जखन लगै छथिन तऽ महादेव देख कऽ खूब जोरसँ हँसि दै छथिन। ताहिसँ महादेवक पूजामे गाल बजा कऽ ओम भ्रूम भ्रूम लोक कहै छै कि जाहिसँ कि महादेव खुश भऽ जाइ छथिन। तऽ अहाँके ई भऽ गेल। तब एम्हर आब महादेव तऽ देखै छथिन सती जरि गेल छथिन, तऽ सतीके की करै छथिन, अपना कन्हापर एना कऽ धऽ लै छथिन आ ओ विदा भऽ जाइ छथिन। ओकरा बाद विदा भेलाके बाद रने बने एम्हर घुमि रहल छथिन, घुमि रहल छथिन आ हुनका अपन देहके कोनो सुधि नहि छै। एम्हर तारकासुर जे रहै छै से बहुत आतङ्क फैलेने रहै छै, एतेक आतङ्क फैलेने रहै छै जे आ हुनका वरदान की रहै छै जे हम महादेवेके पुत्रसँ हुनकर मृत्यु हेतै। तऽ महादेव तऽ बियाहे नहि कयने छथिन, तऽ महादेवके पुत्र केना कऽ हेतनि, महादेवके पुत्र हेतनि तखने तऽ ई तारका वध हेतै कहि कऽ। तकरा बाद विष्णु भगवान लग सब देवता सब जाइ छथिन जे हे विष्णु भगवान, से महादेवके तऽ मतलब जहियासँ सती जगध्वंस भेलनि हँ तहियासँ हुनका अपना देहके कोनो सुधे नहि छनि। तऽ हे विष्णु भगवान, अहीँ कोनो आब उपाय करियौ जाहिसँ कि जे मने तारकासुरके वध करऽके लेल तऽ महादेवके विवाह करबाक जरूरी छनि। तखन फेर महादेव की करै छथिन, विष्णुजी अपन अपन चक्रसँ से हुनका 51 टा खण्ड करै छथिन। हरेक जगहके खण्ड, हर एक बाँहि, कतहु कतहु दायाँ बाँहि, कहियो कतहु बायाँ, कतहु आँखि, कतहु जीभ, कतहु नाभि, कतहु माथ, कतहु कतहु, मने 51 टा खण्ड, 51 टा शक्तिपीठ छथिन जेकि अहाँ हर जगह हुनकर मतलब पूजा होइ छनि भगवतीके। तऽ 51 जगह गिर जाइ छै। एखन तकरा बादो हुनका अपन अथीमे नहि रहै छथिन। तखन से कामदेव अपन की करै छथिन तऽ अपन कामदेव अपन बाण छोड़ै छथिन। जखन कामदेव बाण छोड़ै छथिन तऽ महादेवके त्रिनेत्र खुलै छनि, तऽ कामदेव भस्म भऽ जाइ छथिन। रति कानऽ लगै छथिन कि जे हम मतलब आब केकरा लऽ कऽ जियब कहि कऽ हमर कामदेवके जहाँ तऽ कहलखिन अहाँ नहि कानू, द्वापर युगमे कृष्ण भगवानके जे पुत्र हेथिन ओ अहाँके पति हेता कहि कऽ से कहि दै छथिन। ओकरा बाद हुनकर विवाह से मतलब फेर पार्वतीसँ हेतनि। तऽ ई भागके कथा एतबे छलए, सतीके जन्मके कथा छलए, तऽ अहाँ सबके हम सुनेलहुँ। आर दोसर भाग दोसर भागमे अहाँ सुनब। तऽ नमस्कार, जँ नीक लागै तऽ लाइक शेयर कमेंट जरूर करब। आओर नया जुड़ल छी चैनलसँ तऽ ओकरा सब्सक्राइब करब हमर यूट्यूब चैनलके, आ देखू अहाँ सब जँ नीक लागै।